अरे रोटी बेल बेल हम तुमको खिलाएंगे, आ साईं वाला फर्ज हम पूरा निभाएंगे। अरे रोटी बेल बेल हम तुमको खिलाएंगे, आ साईं वाला फर्ज हम पूरा निभाएंगे, आ कोनो लोक से नहीं हम डराएंगे, आ अपना घर वाली को हम मुंह में खिलाएंगे, आ रजोइये में माजा लुटाएंगे। अरे देखी जरि गेलै। कोई बात नहीं, कोई बात नहीं। अखन तक भइए रहल छियै? कह रहल छी, बैसू बैसू। लोहिया खालिए राखल छी। पहिले रोटी बना लै छै, तकर बाद भुजिया बना देबै। चाय बना के दऽ देलियै, तकरा बाद की करै छी? देखियौ तऽ, खालिए रखले छियै। ये अहाँ जे बैठे छियै ने, भूख लागल है। बना दै छी धाय धाय, टेंशन नहि लिअ ने। आ सब रोटी जरेने जाइ छी, हे भगवान। ताव ज्यादा भऽ गेलै हन ये, की कहै छी, कम केलियै, बुझलियै? अहाँ हमरा आगे बैसै छी तऽ रोटियो बनबैमे मन लगै है, एकदम जेना दिलके सुकून भेटै है, जे मन होइ से ताहि दुआरे जल्दी जल्दी कऽ के रखने छी कि मौगी अतै तऽ खतै। देखी, आओर कऽ दै छी तऽ आओर बढ़िआँ बात। आओर अथी कहै छी, एहन कोन काम अहाँके हम नहि कऽ देलियै? बताउ तऽ, कोन काम नहि केलियै हन? करै छी तऽ समय पर कऽ के कहाँ दै छियै? आँय? अहाँ तऽ सुतल ई की रहियै। केलियै रोटी के? देखियौ तऽ, एना जियान कऽ कऽ के बनबै तऽ। कमा के हमही लाबै छियै ने, जियान होइ तऽ हमर पैसाके जियान होइ। अहाँ खाय से मतलब राखू ने, बुझलियै? खाय की से। खाउ? किछु बनले नहि छै तऽ खाउ की? भोरे उठि के बर्तन केली हन, पूरा बर्तन मजली हन, तकर बाद चाय बना के अहाँके देली हन, तकर बाद झाड़ू झाड़ू बहारली हन, तब आब देखियौ बनेलियै, आटा सानलियै। आटा सानैमे टाइम नहि लगै है? आँय, सीधे बुझि जाइ छियै। पहिले तरकारी बना लेने रहितियै ने तऽ खैतियै अखन। आब कथी सब? तरकारियो चिड़ैमे टाइम लगै है ने। सीधे कहि दै छियै अहाँके, अहाँ टेंशन नहि लिअ, हमरा जे जे मन होइए से से करे दिअ आ देखियौ। आब हमरा बुझाइए अहाँके हमरा से मन उबियायल जाइए। पहिने सब किछु समय पर कऽ के दै छलियै। जते केने जाइ छी ने, ओते अहाँ माथा पर चढ़ल जाइ छी। ये हम चाहै छियै कि गाँवमे कोइ हमरा दूसए नहि कि रे कलुआ, तोर घरवालीके कोइ तकलीफो हो, कोइ दिक्कतो हो। ओहि दुआरे हम सब तकलीफ दिक्कत हम अपना सर लऽ लेलियनि, आ तैयो अहाँ टेंशन बढ़ाबैत रहै छी। ये तऽ टेंशन समय दैत पर हम रहै छी। खबै नहि तऽ दवाइ खाय पड़ै छै ने, अहाँके तऽ बुझले यऽ की। तऽ बना न दै छी, बना न दै छी। सब रोटी जरेने जाइ छी, जरल रोटी केना खबी? तऽ बना, अपने बना। हमरा नहि जरेने सब जाइ करऽके छी। मन करैए। हे, गाँव घरवला से तऽ हमरा डरो होइत रहै आ लाजो होइत रहै कि कोइ देखो नहि ले, देख नहि ले हम तक। दोसर के कऽ के दै छी जे लाज होइए अहाँके, हम अहाँके कऽ के देब तऽ बड नीक। नहीं नहीं, मर्द जे करे ना तऽ सब मौगी मर्दावा के फटे लगे है कि मर्दावा कऽ कऽ के बहु के दै है, बुझलियै? फटा दियौ, ताहिसँ किछो नहि हुअ वाला। हम चाहै नहि छियै कि कोइ हमरा दूसए। हमर मनसा छी हम किछो करू। आ ककरो बुझबू तऽ छियै, अपने घर अङ्गनामे रहै छियै आ करै छियै। एगो खाली हमरा डर होइत रहै है, कहीं बुढ़वा आबि गेल देख ले, ओना देखे तऽ नहि रहै है। बाबू खाही के बेर अबै छथिन। आँय? आ काल्हि धरि भेटै छै तऽ हुनका लगै छै हमही करै छी। हँ। से तऽ ई सब बात किछु है। तऽ अहाँ केने रहै छी कि हमरा दियौ ने पहिने। खाय ले। हँ। अब देखै छी। अचार है घरमे? छुच्छे खेबै रोटी के खाली दूध? छुच्छे केना खबै? तऽ फेर? हँ। तऽ रोटी बने दियौ आ तुरंत हम फटाफट आलू चीर के हम भुजिया बना दै छी, टेंशन नहीं। मनसा काल से किछो नहीं करिए तो नामे के सैह छै, कोनो काज के जते कऽ दै छी ने ओते अहाँ जते कऽ दै छी। अथी भेल जाइ छी, बुझलियै कि नहि? भूख लागल है अखन, आ खबै कखन? भूख के मिटा दै छी, भूख के मिटा दै छी। आ नहि होतै ने, बुझलियै, दोकान से दही खरीद के आनि दै छी, तब दही रोटी खा लिअ। ओ बाबा, महीने तऽ बैल बिकैये। भूख लागल है अखन आ तो रोटी बनेबी, जेबी दही आनऽ ला? जे कोनो छौड़ाके पैसा उसा दऽ दै छियै, आनि देतै, बुझलियै? दियौ हमरा जल्दी, हमरा भूख लागल। बाप रे, तरकारी पहिने कैले रहिती तऽ रोटी बनैती। सरदुआ के की जाने गेलियै। तऽ काल्हि से सएह होतौ मौगिया, बुझलिही? पहिले तरकारी नीर के धऽ देबो भरि दकची, भरि लोहिया, आ खाइत जे रहिया खाली पहिले तरकारी। तरकारी होइ छै तब ने रोटी भात करै छै लोक। हमरा जे मन फुराया से करे। आब अखन- हमरा करे दिअ। आब अखन कैसन खइए, कहियौ ने। कथी? कैसन कैसे? खइए रोटी? ले, रोटी खो, ले। ले। बच्चा, तोहे खो कर एक बार खो, बड़ सुख दे ले तो हमरा। कर डरामा बहुत सुख देले। कर झूठे के कहतो कि बाप रे बाप तोरा ला त हम ताजमहल बनेने छी नहीं बाप कमा के दऽ गेलो जे मन होय से कहिए दै छियौ तऽ आब कथी चाहै छी काया का के दऽ देले हमरा तो हां सुखल रोटी खेबे सारा दुआ सुखल रोटी तो हमरा खिएबे नहीं तोरा माथा पर जे चढ़ेलियौ ने वएह गलती केने छियौ बुझली जे जे मन होय से से कहिए दै छियौ नहीं करतियो रहा तब ये ठीक रहितौ सुखल रोटी आ ओहिमे मल्हार गबैया न कहै छै सोहर समदा जो अपना नहिरा में खैया मांस मुर्गा बुझली कि नहीं हियाँ कुछो नहीं हियाँ जे मिलतो सएह बना के हम देबो फोड़ फाड़ देबौ अभी हम चिन्हले हनी फोड़ नीक फाड़ जकाँ दै छै। बुझले मौगी छै तऽ मौगी जकाँ रह बुझली कि नहीं आ तऽ की की कऽ के दियौ खाय ला हम पूरा दियौ पैसा कऽ के लेने खाय ला छै जे जे कहै छै से से कहिए दै छियौ कथी के हल्ला भऽ रहल छै सारा दिन कथी आवाज केलकै? छुछे हम खाउ रे ने छुछे खाउ हम फेर लगे महाभारत चुपचाप रह ले तोहर बाप खेबे पेट में गाछ भी करबे तो बता बता आखा दे रोटिया बता फेकलियौ आ रोटिया फेकलियौ सब ले बौआ सब फोड़ फाड़ ले बा। सब फोड़ फाड़ ए की भेलै हन की भेलै की होते देखा भोरे भोरे हम उठली हन सब काम काज के लिए बुझला आ आटा सान के रोटी पकबै पहाड़ तोड़लही है। कहलिए रोटी पकेला के बाद भुजिया बना देबै अब वएह ले नटंकी पूरा रोटी छीट छाटि देलकै देख देख पूरा रोटी छीट देलकै कनिया हाँ की बात चप्पल लऽ लऽ 10 चप्पल घीच कऽ मार हमर मर्जी चप्पल तब से सठिया मारिए गेल हन सठिया गेल अच्छा हन थूक चटई सठिएबै नहि रह हैं रे तू जे कुकर्मी वाला काज करै छै ने से देख कऽ हमरा तऽ जे छै ने सठिया गेलहुँ अथी हम। करे हम कहलिए हमर हमरा घर नहि दै वाली छही ने समय पर खाय ला ताहि दुआरे बाप बाप के रे बुरा बाप। लगै छौ देने रहितै तऽ बाप थोड़ी डरतियौ तोरा घरवाली तोरे टा छौ और ककरो घरवाली छै हम दुनिया में सोचलियै सबसे अलग कऽ के रखब हाँ। चला कि हम कऽ कऽ के देबै अलग खेतै बैठ के अलग कैटेगरी के तोहर बहु बनेबही तू नहि रे माथ पर चढ़ेलही तऽ यादे भेलौ आइ तऽ माथ पर चढ़ा हे देलही। चल, वएह हमरा भोट बात छै। नहि बाजू। माथ चढ़बे पर बड़ा चढ़। ठीक कहे माथ पर चढ़ माथ पर चढ़ा के हम गलती केलियै बुझलह कनिया अहाँ सुतल रहू हँ अहाँके पैर दाबि दै छी माथ दुखाइया तेल लगा दै छी बाम घसि दै छी अहाँ सुतल रहू ने मुँहमे के किया नहि चाह कऽ देलही? ए, चाह बना कऽ बेडे पर खाना बना कऽ जे है से मुँहमे खिएबही तऽ इएह सब नहि अखन नहि भेलौ बौआ हँ ओ खोपड़ी वाला हाल तोरा हमरो हेतौ। जे माथा सनकते ना तो छोड़ छाड़ के घर से बाहर चल जेबी तोर मम्मी अपने बना बना के बाबा खेते तब बाबा पता तऽ छोड़ के जाइए नहि सकै छै तो की बुझै छै सब दिन कहियो रे बौआ एते मौगी के माथ पर नहि बैसा अखन तऽ माथ पर बैसलो हा हगबो करतो बाद में माथे पर आ मुतबो करतो ककरो मोछ पर हग देने छी ए, एक दिन। चुप रह ए, कन चुप रहू ओते हम माथा पर चढ़ू नहि देब चला कि नहि चढ़ा नहि देबही चढ़े आब कथी सएह कऽ के दै छी, देखै आब छी। तऽ बिख एहिठाम तक चढ़ि गेल छौ एहिठाम तक आब जे की करियै? करऽ के की छौ करियै कर। तऽ? अखन तऽ रोटिए फेकलको हँ कहियो जाना था। नहि बना देबै तऽ आगि गोरो लगा- हाथ तोड़ि देब। कहियो आगि लगा कऽ मारि देतौ ई जनानी तेहन छौ खुनिया जनानी जे करऽ के छौ तोरा से के कर। रास्ता देखा तोरा अच्छा जा जा बना दे ए। खा लिअ। झगड़ा दुनू प्राणी के के मुंह जाइत के कैल कर हमरा इज्जत पर ओ हम तऽ जात नहीं रहै छै मौगिए के मुँह फैल है मौगिए के माथा पर चढ़ के नचै छी, नहि कहै छी। की संस्कार कहलकै? लगैया। पक्का संस्कार के लाज कोठरी नहि। लऽ के घुमै ए, छै। लाज आँय? के आ कटि गेला कटि गेला आँय? ककरा कोठी में के धान धान के ले लिए हम जा, गुस्सा आया हम थूक तू चटा बेच दिहे चाहे सब, कुछ जा, जा जा, किछु कहू जहाँ आ की किछु बस कहू। हमरा की बीते से हम बुझते की छी होइ छै की होइ छै करैत रह लगाना तऽ हम कहै करैत छी रह।